बाप रे बाप, कते रौद है, चंडाल रौद आबि गेल है। कमाइत कमाइत हमरा कई गो जींस पेंट फाटि गेल, कई गो चप्पल टूटि गेल। घरमे एक रत्ती चाउर दालि न है, तेलो न है, निमको न है। कथी खाउ, कथी नहि खाउ? आ एहन रौदामे काम करऽ पड़ैए हमरा। दुखे दुख, दुखे दुख, के जनतै दुख? कतौ जाइ छी तऽ कहै, भाय ठीक छ? भाय ठीक छ? भाय तऽ मरि रहल रे भाय, दोसर घरमे नौकरी करियौ। एक सुप्पा चार मूस खा गेल, आरो बिलाइ दूध पी लेलक। कह तऽ, हम जानवर लागे चाउर किने छी? आँय, एगो दोस्त के घरवाली मारने रहै, औरी तोड़ि देलकै। ओहि औरी के हम इलाज करबे तऽ करबे तऽ आरो 6 महीना काम करऽ पड़त। सर, दोस्त के घरवाली बड़ी डेंजर रहै, डेंजर में डेंजर। की करो बेचारा, करो की? ओ घरवाली ओकर मोबाइल फोड़ि देलकै, चश्मा फोड़ि देलकै, केवारी में औरी पीच कऽ तोड़ि देलकै। की दोसर ला कानू? अपन दुख अपने बुझू। कत कत काम करू, कते काम करू? सऊदी अरब में रहली 4 बरिस, कतार में रहली 3 बरिस, मलेशिया के कंपनी में रहली 2 बरिस, गुवाहाटी रहली 6 बरिस। सर, पेट नहीं भरैया। सब ढोआ देलियै घर वाली के। कथी केलकै कि नहि केलकै, ढौए लऽ कऽ भागि गेल। देलियै महिला संगमे निवेदन, जबमे महिला मिल, जबमे महिला मिलके हमर निवेदन फाड़ि देलकै। कहि रे थुथुर मुहा, घरो वाले नहीं समरियो। गरीब के दुख के बुझतै? दू चारि गो साथे तते गरीब गरीब है, सबको एक करोड़पति छी, 5 गो रुपया नहीं रहे हो दादा। ए, कते भारी नौकरी मिल गेल। ए, ज्यादा नहीं कान भाई, मालिक को मिलल कहीं पेट पर रहबा तो रह। 4 बजे भोर से कहे दूध पुंगाया, 100 रुपया बढ़ा देबो, गाय के दूध दूध दे। हमरा से दूध नहीं होते दुहल। 1 बजे गेल रहिए दूह लागे, तेहन गाय लथार मारलक। एहन काम सब दैया, छुइते सुख जाय हो बाबू बा। आब नहि करबे काम। हमरा गाँव में चैती मेला लगी है, हमरा जनकपुर में दसैँ मेला लगी है। हमरा दसैँ नहीं, हमरा लागी दशा हब। सब अपन घर वाली के हाथ पकड़ कऽ लऽ जाइ है। सर, बेटो भागि गेल, घरो वाली भागि गेल। हो भाई, की कहै छ, जान लेट होतो, हमर दुख सुनबा तऽ 10 बरिस लगतो। ओते बड़का कहानी है। जान तोरा एको मिनट नहीं फुर्सत होतो हमर दुख सुन के। भर काम करू। हौ भाई, तू अते जोर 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 से जे कनी छा, हमरा रहल नहीं गेल ग। ओहिमे हम जाइ छलियै अपना गाँव आ तोहर आवाज सुनि के हम चलि एलियै। तोरा की भेलो ग जे तू अते चिचियाइ छा, छाती फाटि फाटि के अकेले? कह तऽ, की भेलो भाई, कह, हम तोहर दुख बुझबो। सुनबो हो भाई दुख? दम छो सुन के? हमर घर वाली भाई गेलै। 12 बरिस विदेश में कमेलियै, एकोटा रुपैआ नहि हमरा, नहि एकोटा रुपैआ नहि। जिंदगी बगैर पेटबे के लोटबे। तोरा तो उजरा शर्ट छौ, करिकवा जींस पैंट, हमरा दुइये सेट कपड़ा। तेहन कसैया मालिक है, मारी है बेल्ट खोल के। की करबा भाई? ए, तोरा से बात छौ ने? आइ हौ, तोहर घर वाले तोरा छोड़ के चलि गेलो माने, तऽ तू अते दुख में छा। बुझली दुख है, लेकिन तू तऽ फेर कमाइ सकै छ ने। ओकरा से जते रह कमेने, ओहिसँ बेसी कमा, घर बान्ह, फेरू अपने भागल तो। आ मन होतो तऽ रखबा, आ नहीं मन होतो तऽ नहीं रखबा, दोसर बियाह कऽ लेबा। देखो, अब जे बीत गेलै से बीत गेलै। बीतल बात के आदमी के टेंशन लऽ के अपन आबऽ वाला दिन नहीं खराब करऽ पड़ी, बुझल? कमा बढ़िया से, मन होइ छै तऽ फेर विदेश जा, फेर आबऽ। 2 दिन के जिंदगी में केला तऽ टेंशन लेबा? नहीं ला टेंशन, बुझल? कमा खा। हाँ हो भाई, तू सही बात कह लागो रे। कमा के पहले फूस वाला घर बनेने रहिए, आब बनेबी पक्का वाला, पल्सर गाड़ी लेबै, एक नंबर बियाह कऽ लेबै। हमरा धमकी देत हमरा? देखी, एहि गाँव में सबसे बढ़िया हमरा काम रह, हमर घर रहते, हमर घर, और एक नंबर डौआ कमेबै, एक नंबर कन्या करबै हम। हाँ भाई, आइ से क्रिया खाइ छौ, सीधा कमाई के है, एको मिनट नहीं बैठक के है, सीधा कमाई के है।